नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग सँ। नेपाल में थप 194 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3638 टा पीसीआर परीक्षण में 74 आ 2798 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 120 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना कोरोना के कारण थप 1 गोटे के मृत्यु बीतल 24 घंटा में भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,949 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना बीतल 24 घंटा में कोरोना से थप 348 गोटे निक होइत अखन धरि नेपाल में 9,59,817 गोटे कोरोना संक्रमण से निक भेल छनि। अखन नेपाल में 5,875 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 110 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मध्य प्रदेश के प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र जानकी मंदिर परिसर में गाड़ी पार्किंग केने बाद आलोचित भेल छनि। बीतल 2 वर्ष से जानकी मंदिर परिसर में गाड़ी पार्किंग में रोक लगाओल गेल अछि, मुदा प्रदेश प्रमुख मिश्र बीतल शनि दिन ज 1 झ 451 नंबर के गाड़ी मंदिर भीतरे ल क गेल छलनि। अनौपचारिक रूप में 2 वर्ष कोनो गाड़ी भीतर आनब बंद कयल गेल जानकी मंदिर के उत्तराधिकारी राम रोशन दास वैष्णव कहलथि, प्रदेश प्रमुख के गाड़ी भीतर अननाइ गलत बात रहल, एना हुनका नहि करबाक चाही। मंदिर के महंत नगर पालिका के प्रमुख सहित के सुरक्षा अधिकारी सबके सहमति में 2 वर्ष सवारी पार्किंग कर अनौपचारिक रूप में रोक लगाओल गेलाक बाद सवारी साधन बाहर पार्किंग कयल जाइत छल। मुख्यमंत्री से लऽ कऽ विभिन्न सुरक्षा अधिकारी सबके सवारी साधन बाहर पार्किंग कयल जाइत छल। एहन में प्रदेश प्रमुख के गाड़ी मंदिर प्रांगण में लागल बाद हुनकर गाड़ी प्रयोग कऽ कऽ टिकटॉक सेहो बनाओल गेल अछि। एहिमे धनुषा के प्रमुख जिला अधिकारी सुरेंद्र पौडेल मंदिर भीतर प्रदेश प्रमुख के गाड़ी प्रवेश कयल गेल में अपना लग कोनो जानकारी नहि रहल तर्क केलथि। की भेल छल एहि पर पूरा बात बुझऽ हुनकर कहब अछि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा महिला हक के लेल संविधान व्यवस्था कयने अधिकार सुनिश्चित कर सरकार प्रतिबद्ध रहल जिकिर केने छथि। 112 अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर में सरकार आयोजना के मूल समारोह में प्रधानमंत्री देउबा महिला के विषय के सभक साझा विषय अइ जिकिर करैत महिला हक के लेल संविधान व्यवस्था केने अधिकार सुनिश्चित के लेल सरकार प्रतिबद्ध रहल जानकारी देने छनि। ओ महिला अधिकार आ सशक्तिकरण के लेल सबके एकजुट होबऽ में जोर देने छथि। अहिना महिला विरुद्ध होइत आयल सब प्रकारक भेदभाव आ हिंसा विरुद्ध अभियान के रूप में एकजुट होबऽ आग्रह केलनि। देश के कानूनी व्यवस्था के प्रभावकारी कार्यान्वयन कऽ कऽ महिला के लैंगिक, सामाजिक, आर्थिक आ राजनीतिक अधिकार सुनिश्चित करऽ सबके प्रतिबद्ध होबऽ में हुनकर कहब छल। नेपालको संविधानले महिलाउप कुनै सबै प्रकारका भेदभावको अन्त्य गर्दै समानुपातिक समावेशी एवं समतामूलक समाजको निर्माण गर्ने सङ्कल्प गरेको छ। संविधानले नेपालको हकलाई, महिलाको हकलाई मौलिक हकको रूपमा स्थापित गरी महिलाहरूलाई भेदभाव बिना समान वंशीय हक, सुरक्षित मातृत्व, प्रजनन सम्बन्धी हक, पैतृक सम्पत्ति लगायत सबै विषयमा समान हक आदिको प्रत्याभूति गरेको छ। राज्यकै सबै निकायमा महिलाहरूको संगे महिला, बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री उमा रेग्मी समाज में विद्यमान पितृसत्तात्मक सोच आ व्यवहार के निवारण कर नहीं सकला से ई चुनौती के विषय बढ़ैत गेल उल्लेख केने छनि। महिला हिंसा आ असमानता के पूर्ण रूप में निर्मूल नहीं केने धरि देश आ समाज के आर्थिक सामाजिक विकास नहीं होब सक हुनकर कहब छल। गर्न सक्दैनन् भने जस्तो नेतृत्वमा अगाडि आएनन् भने जस्तो आभास पाउँछु मैले। त्यस कारणले महिलाहरूको नेतृत्वको विकास गरेर क्षमता अभिवृद्धि गरेर अगाडि बढाउनलाई महिला मन्त्रालयले जे सक्छ त्यसमा पनि महिला नेतृत्व विकासको लागि पनि कार्यक्रम तर्जुमा गर्दैछ र गाउँ गाउँदेखि महिलाहरूको नेतृत्व क्षमताको विकास गर्नुपर्छ। किनभने हामीले आज पालिकामा लगभग 95% उपप्रमुख हुनुहुन्छ र उहाँहरूको सामाजिक न्याय आ लैंगिक समानता दिगो विकास के सुनिश्चितता राष्ट्रीय नारा के साथ 2078 के महिला दिवस मनाओल गेल अछि। सन 1910 के मार्च 8 में महिला कामदार ऊपर भेल श्रम शोषण विरुद्ध आवाज उठल दिन के स्मरण में तथा महिला हक अधिकार स्थापित कर संघर्ष शुरू केने दिन के रूप में विश्व भरि आजुक दिन अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मनाओल जाइत अछि। महोत्तरी में सुमो आ मोटरसाइकिल के टक्कर में एक गोटे बालक संगे 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में मोटरसाइकिल चालक महोत्तरी के गौशाला नगरपालिका 2 रहनिहार 22 वर्षक संजीत मंडल आ शमसी गाउँपालिका 1 परसा रहनिहार प्रमोद मंडल के बेटा 12 वर्षक धीरज मंडल रहल प्रहरी जानकारी देने छनि। सोम के साँझ 7:30 बजे के समय में औरही नगरपालिका 4 कठुधार स्थित माई स्थान शमसी गौशाला सड़क खंड में शमसी से गौशाला दिस जा रहल अनटेस्ट मोटरसाइकिल आ विपरीत दिशा से आबि रहल प्र 2 0 2 0 0 1 6 0 841 नंबर के सुमो ठोकने बाद ई दुर्घटना भेल छल। दुर्घटना में मोटरसाइकिल चालक युवक संजीत आ पाछा सवार बालक धीरज गंभीर घायल भेल छलनि। दुनू के इलाजक लेल जलेसर अस्पताल लऽ जाओल गेल। ओतऽ चिकित्सक दुनू के मृत घोषणा केने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। दुनू के लाश पोस्टमार्टम के लेल जलेसर अस्पताल में राखल गेल आ घटना विषय में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। नेपाली कांग्रेस सिरहा के निर्वाचन के क्रम में भेल विवाद समाधान नहीं क कऽ मतदान से सभापति में रामचंद्र यादव निर्वाचित भेल घोषणा केने अछि। संस्थापन पक्ष से यादव दोसर भेट सभापति में निर्वाचित भेल घोषणा कयल गेल अछि। ओ 1426 मत आनि कऽ विजयी भेल निर्वाचन अधिकृत संजीव कुमार लामा घोषणा केने छनि। लामा के अनुसार प्रतिस्पर्धी संस्थापन इतर के राम सुंदर चौधरी 887 मत मात्रे अन्य छलथि। सुरक्षाकर्मी आ निर्वाचन अधिकृत के मेल मिलाप में धांधली कयल गेल आरोप लगबैत चौधरी पक्ष मतदान आ मतगणना बहिष्कार केने छल। यादव के पक्ष में माहौल बनाब गृह मंत्री बालकृष्ण खांग के पत्नी मंजू गोल बाजार समेत आयल छलनि। विजयी घोषित भेल संगे यादव के गृह मंत्री के पत्नी मंजू अबीर लगा कऽ बधाई देने छथि। काठमांडू के नागार्जुन नगरपालिका 6 रामकोट में एके परिवार के 5 गोटे बेहोश अवस्था में भेटल अछि, जाहि मध्य एक गोटे की मृत्यु भऽ चुकल पुष्टि महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू के प्रमुख एसएसपी सुदीप गिरी केने छनि। मृत्यु भेल में काठमांडू महानगरपालिका डुल्लू स्थानीय घर भेल रामकोट रहनिहार 33 वर्षक सुवर्ण मान प्रधान रहल छनि। गंभीर घायल भेल हुनकर परिवार के थप 4 गोटे सदस्य के मनमोहन अस्पताल सीतापैला में इलाज भऽ रहल एसएसपी गिरी जानकारी देलनि। घटनास्थल में पहुंचल एक अनुसंधान अधिकृत के अनुसार ओ सब गोटे विष खेने होब सकबाक आशंका समेत कयल गेल अछि। यद्यपि विस्तृत अनुसंधान के बाद मात्रे किछु कह सकबाक हुनकर कहब छल। ललितपुर के कोलजंगो गाउँपालिका 4 में सेहो सोम दिन अहिना एके परिवार के 5 गोटे मृत अवस्था में भेटल छलनि। मध्य प्रदेश सरकार खरीद केने बस आब नहि चला कऽ विभिन्न संस्थान के देब निर्णय केलक अछि। वीरगंज सप्तरी चलाबऽ लेल खरीद कयल गेल 5टा बस मध्य प्रदेश सरकार के मंत्रिपरिषद बैसार से नहि चलाबऽ निर्णय केने अछि। ई बस विभिन्न संस्थान के देब निर्णय केने मध्य प्रदेश सरकार के प्रवक्ता एवं अर्थमंत्री शैलेंद्र शाह जानकारी देलनि। मध्य स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के 2टा कृषि विश्वविद्यालय, कृषि तालीम केंद्र धनुषा आ प्रदेश प्रशिक्षण केंद्र के 1-1टा बस देब निर्णय कयल गेल अछि। मध्य प्रदेश सरकार पहिने का आर्थिक वर्ष में प्रदेश परिवहन संस्थापन कर लक्ष्य के साथ ई बस खरीद केने छल। तत्कालीन मंत्री जितेंद्र सोनल 2077 साल के धनतेरस के दिन 3,09,82,000 रुपया में 5टा बस खरीद केने छलनि। ई सब बस जनकपुर चुरोट कारखाना में अखन राखल गेल अछि। खरीद कयल गेल बस के जनकपुर धाम वीरगंज, जनकपुर धाम राजविराज रूट में संचालन करबाक योजना समेत छल, मुदा बस चला में खर्च अधिक हैत वएह सब विभिन्न संघ संस्थान के देब निर्णय कयल गेल मंत्री शाह जानकारी देने छथि। प्रधानमंत्री तथा नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा स्थानीय तह के निर्वाचन के तैयारी में जुटल लेल निर्देशन देने छनि। मंगल दिन सानेपा में बैसल उपलब्ध केंद्रीय सदस्य सबके बैसार में देउवा कांग्रेस संचालन करत चुनाव प्रचार अभियान में जुटल लेल निर्देशन देने छनि। देउबा स्थानीय तह निर्वाचन केन्द्रित घर दैलो अभियान संचालन में क्रियाशील होब आवश्यक निर्देशन देने कांग्रेस नेता मोहन बस्नेत जानकारी देने छनि। नेता बस्नेत कांग्रेस मात्रे जनता आ देश के लेल ईमानदारी पूर्वक काज करत आय के प्रभाव देश भरि पड़ल दावी केने छथि। सदस्यहरूलाई अब गाउँ गाउँमा स्थानीय निर्वाचनको तयारीको लागि खट्ने कार्यक्रम अन्तर्गत केही निर्देशनहरू उहाँले दिनुभयो र उहाँ अरू कार्यक्रममा जानुभयो। काङ्ग्रेसले मात्रै अब मुलुकका हितका लागि, प्रजातन्त्रका लागि, नेपाली जनताको चाहिँ आर्थिक उन्नति प्रगतिका लागि इमान्दारीपूर्वक काम गर्छ भन्ने किसिमको प्रभाव चाहिँ अहिले देशभरि। कांग्रेस फागुन 29 गते से 1 महीना धरि देशभरि चुनाव प्रचार अभियान संचालन कर निर्णय क चुकल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री केपी शर्मा ओली देश बनाव जिम्मेवार अपन दल के प्राथमिकता रहल जानकारी देने छनि। नेकपा एमाले गण्डकी प्रदेश कमिटी द्वारा आइ मंगल दिन पोखरा में आयोजित पार्टी प्रवेश कार्यक्रम में ओ एमाले के कार्यकर्ता पद तथा ओहदा के लेल नहि भऽ कऽ समाज निर्माण में क्रियाशील रहल एहि बात पर जोर देलथि। जनता के मन पड़े तेहन काज कर कार्यकर्ता के निर्देशन दैत अध्यक्ष ओली सामाजिक न्याय आ समानता के क्षेत्र में पार्टी निरंतर लागल जानकारी देने छनि। अपन दल लोकतंत्र के मूल्य, मान्यता, स्वच्छता, पारदर्शिता आदि के आत्मसात करैत आगा बढ़ि रहल जिकिर केलनि। एमाले विचार, व्यवहार आ निष्ठा अन्य संग तुलना कऽ कऽ नहि मिलत जिकिर केलथि। विभिन्न दल से एमाले प्रवेश केने कार्यकर्ता के स्वागत करैत अध्यक्ष ओली पार्टी के सिद्धांत अनुसार देश आ जनता के पक्ष में क्रियाशील रह आग्रह सेहो केने छनि। अंतर्राष्ट्रीय नारी दिवस के संबंध में चर्चा करैत अध्यक्ष ओली नेपाल में महिला सशक्तिकरण बढ़ल आ अपना के प्राप्त जिम्मेवारी के ओ सब सफलता के साथ वहन कर रहल तर्क केने छलथि। सप्तरी में यातायात व्यवस्था कार्यालय स्थापना होबऽ लागल अछि। मंगल दिन भिनसर बैसल मधेश सरकार के मंत्रिपरिषदक बैसार से सप्तरी में यातायात व्यवस्था कार्यालय स्थापना कर निर्णय कयल गेल जानकारी देलक अछि। सिरहा के लहान में रहल यातायात व्यवस्था कार्यालय के सेवाक विस्तार करैत राजविराज में समेत यातायात व्यवस्था कार्यालय खोल निर्णय केने मधेश सरकार के प्रवक्ता समेत रहल अर्थ मंत्री शैलेन्द्र प्रसाद शाह जानकारी देने छथि। सप्तरी में यातायात व्यवस्था कार्यालय स्थापना भेलनि तऽ 40 किलोमीटर दूर जाय कऽ लहान यातायात कार्यालय में जेबाक नागरिक सबके बाध्यता अंत समेत हैत हुनकर कहब छल। सब प्रक्रिया पूरा भेलाक बाद जल्दिए निर्माण कर कार्यालय स्थापना करब मंत्री शाह के कहब छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अफगानिस्तान सन 2021 में आतंकवाद से प्रभावित देश सभक सूची के शीर्ष स्थान में पड़ल अछि। स्थानीय मीडिया अर्थशास्त्र आ शांति संस्थान आईएपी द्वारा प्रकाशित ग्लोबल आतंकवाद सूचांक के उद्धृत करैत यह जानकारी कराओल गेल अछि। अफगानिस्तान में सन 2021 में आतंकवाद से 1426 गोटे के मृत्यु भेल अछि। ई विश्व के कुल संख्या के 20% देखल गेल अछि। आईईपी प्रतिवेदन अनुसार अफगानिस्तान में आतंकवादी घटना समय करीब 2199 गोटे घायल भेल छनि, संगे 91 गोटे के बंधक बनाओल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।